गपी आरो भैया गो टीकू भैया गो। अरे एकटा तऽ तोही छी आ गेल हमी। हाँ तऽ है जे चारू गाम के कोना कब्जा घूमै छी आ घुमला के बाद में प्राप्त की? कटहर भेटै छै। कटहर बड़हर कहै छी, दू दूटा बेटा विदेश कमाबै छै, एते ने पैसा आबै छै, एते ने पैसा आबै छै ने जे मेरा बेटा जे छै ओहीमे लिप्त रहै छै। ई दुनिया तऽ कहै छै बाप बेटा एकर कमाबै छै, मूल कम पैसा वाला आदमी छै। आ तहिना तोरो कहि देलौ ने। हमरो कहै छै जै दुख तोरा सएह दुख मोरा। रामा हो रामा, एके जएह दुख हमरा वएह दुख तोरा। जहियासँ बेटा गेलै ने बाहर आ पैसा आबै छै तऽ घरमे तऽ कोइ बनबे नहि करै छै, कोनो वैल्यू नहि छै हमर। वैल्यू रहबो नहि करतौ तोहर। आ तोहर केना छौ? कुछ करे के लिए हमें कुछ सोचऽ पड़तौ ने, ताहि दुआरे हमरा दिमागमे एकटा आइडिया आयल। कुछो करऽ नहि पड़तौ, जल्दी करऽ पड़तौ हमरा। जल्दी करऽ पड़तौ, एहिके वास्ते मे भजियाल छौ। ताकबी तब ने। हाँ, ई बात तऽ तू सही कही। ताक ए, रे, तकला से तऽ भगवान मिल जाइ छै, ई कोन चीज छै? ए, ताकै लए जेबै, कहलकै नी जेबमे टकसाल छौ, टकसाल। ए, टाका के परवाह तू नहि कर। तऽ टकसाल छै तऽ रुआ एक, पूछै दू, छै। चारि, 10 नहि, 25 50 के बात है। ए, जकरा जेबीमे टकसाल रहतै तऽ ओ अपने तैयार कतऽ तऽ बौआइ छी, एहि सुनके खुशामद करबै। ठीक अपना छै आरके। तऽ जाल तू खिड़ा आ हमहूँ खिड़ाबै छी। जखनी फसतो तऽ हमरो कहियो, लेकिन तहूँ बाकी नहि रहिए। नहि नहि रहबो नहि, एहन नहि हो जे मिल जेतै ओहिठिना तऽ दुआ कुर तोही धए रखिए, से बात नहि। नहि, से नहि, बहकिए गेल। ठीक छै, दोब हम इएह विचार कर इएह कर। कहै छै डूबि के पानि पिए एकादशी के बापो नहि बुझै छै। कतऽसँ पैसा लाबबै? पैसा तऽ लाबऽ पड़तै कतऽसँ। पैसा देख नहि रहल छियै। हमरा सनके आदमी रौदमे काम करतै नहि, सकबै नहि। ककर बेटा गेल छै विदेश, ओकरा पटिया कऽ पहिने पैसा लए लेबै आ साइड केने चलि जेबै। पैसा जे लायल भए जेतै ने तकर बाद देखैत रहतै जे केलावालीके कमाल की छियै। एकरा लए फोन करबै, दिमाग लगबै छै। जकरा लए बेसी माल हेतै ने तकरा पटबेबै, जे एके बेरमे जे छै से तोड़ि जेबै। आब याद पड़लै, टिक्कीके छै दूटा बेटा विदेश गेल, दूटा बेटा विदेश गेल छै, ओकरे लए बेसी टाका छै माल, ओकरेसँ जे छै से पटियाल जेतै। रह, ओकरे फोन करै छी, फोन लगबै छी। ककर फोन छियै? हेलो, के छियै? टिकी? हाँ। एक बेर एतऽ आउ तऽ एहिठिना। कतऽ, कथी लए? एहि कतऽ एकान्तीमे यौ ने, हमरा घरसँ पाछूमे। पछुआरमे? तीन अहाँ घरके पछुआरमे? हँ, पाछूमे यौ। एक बेर जे छै से अहाँसँ गप छै, बहुत जरूरी काम छै। अहाँ छियै के? हम अहाँके तऽ देखने कहियो नहि छलहुँ। अच्छा अच्छा, ठीके छै, ठीके छै। आबू ने, दक्षिणा पर छै, हेबे करतै। अच्छा लिअ, हम आबि रहल छी। लिअ, आबू, जल्दी आबू। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। देखिए एकरा की चीज। कतेक टाइम लगा देलकै, कहलकै तुरन्त आबै छी, एखन धरि नहि एलै। इंतजार के घड़ी समाप्त समझू। अहाँ छी ने जे हमरा फोन केने छलियै अपने? हँ, केना? पछुआरमे। बैठू ने, बैठू। यहाँ पछुआर छियै? बैठू ने। कथी ने बैठिए ओहिठिना हम? बैठू ने, गप छै अहाँ सब। नहि नहि, बैठेके तऽ कारण प्रयोजन तऽ अहाँके बताबऽ पड़त ने। बैठबै तऽ गप हेतै ने, बैठू ने। सब कहै छै जे हंट खा कऽ बड़ा बुद्धि खा संसार। बैठू ने। हँ, बड़ा हंठी लोक जकाँ बुझा पड़ै छै। कोनो बात नहि ने। बैठू ने। क्या कहलहुँ? लोग ताकै छै कतऽसँ के एतै तऽ गप करबै, अहाँके हम बोलाबै छी। बाप रे बाप, सुन्दर, अति सुन्दर। अहाँ तऽ चाँद छियै, करिया बादलमे केना कऽ छुपल छलियै? हम तऽ करिया बादलमे छिपले रहियै। हँ। तकर तलाश छलियै से नहि भेल। ओ। तब अहाँके खोज। एते दिना कतऽ छलियै? एते दिना याद नहि आबै छै ने, आ याद आबि गेल। कहू कहू, कथी लए बोलेलियै? मतलब दुनू गोरा प्रेम करू, एक साथ रहू आ जे दुख दर्द छै से समझऽ पड़त ने। तब कहै छै डुमरी के फूल, डुमरी के फूल के नाम सुनने छलियै अपने? पता छै कि दुख सुख बाँटे वाला तऽ के तलाश हमहूँ करै छलियै, लेकिन अहाँ आबि गेलियै। शायद लगै छै जे बहुत गहराइसँ अहाँ जे छै हमर इन्तजार केलियै आओर हमरा पाबैके लेल मे कोशिश केलियै आओर पाबि गेलियै अपने भी जी। आब दुनू गोर तऽ मिल गेलियै। मतलब अहाँके दुख समस्या हम देखबै आ हमर जे दुख समस्या छै से अहाँके देखऽ पड़त। मतलब जे हमरा चाही ओ तऽ हेतै ने। की चाही अपनेके? धन दौलत रुपैआ पैसा गाड़ी घोड़ा की चाही अपने? समस्या तऽ उएह छै, संगमे हम रहबै, अहाँके दुख तकलीफमे जे हम संग देबै तऽ अहाँके तऽ उएह करऽ पड़त। हम करै लए तैयार टाका छियै ने। पैसा धन दौलत। हँ हँ, सब कुछ करबै हम। तब तऽ भए गेल। चलू मेला तेला घुरबै, दुनू गोरा शॉपिंग कए लेबै आ तकर बाद घर चलि एबै। ठीक छै, अहाँके पाइ चाही ने? हँ, पैसा चाही। अच्छा, हम बुझि गेलियै बात। त्रिभुवन चौक देखने हेबै अपने? हँ, देखना छै। बगलमे जे एकटा रूम छै। बगलमे? हँ, ओहि रूममे हम रुपैआ लए कऽ बैठल रहबै, लेकिन अहाँ जे छै सजि धजि के। मतलब पैसा कथी लए कऽ एबै से कहू ने। कते चाही अहाँके तते निकालि लेबै। बेसी नहि, 2-4 लाख मात्रे लेबै। मात्रे? 2-4 लाख लए लेबै। पूरे 5 लाख लए कऽ रुपैआ बैठल रहबै। यहाँ तब तऽ भए गेलै, ठीके छै तऽ। रहबै ने? हँ, ओहिठिना हम रहबै। हँ, ठीक छै, तऽ अहाँ कनि सजि धजि के आयब। ठीके छै। ठीक छै। बाप रे बा, एकदम मालदार पार्टी जे छै से पड़ि लागि गेलै। हम तऽ कहियै जेतै 10-5 हजार टाका लए कऽ जेतै, ओना ओना घुरि लेतै, मेला तेला देख लेतै, ओते टाका निकालतै। कहलकै 5 लाख टाका हम निकालि कऽ अयबै। तखुनके तऽ हमर मन गदगद भए गेलै। आब बजबै तऽ बजबै की? जाइ छियै, 5 लाख टाका कहलियै निकालि कऽ राखू आ ओहिठिना भेटबै आ ओहिठिनसँ चलि जेबै शॉपिंग करै लए। जाइ छियै, टाइम भए गेलै, जाइ छियै हम। ई तऽ लगै छै गप्पीके फोन छियै। हेलो। हेलो। यौ, ई केरा वाली के नंबर छियै ने? गोपी बजै छी। कतऽ छै? कहने रहियै ने भेटबै अपने, तऽ भेटबे नहि केलियै। यौ ने एकदम। ओहि दिना भेटल रहियै ओही जगह पर? हँ हँ, ओहि दिना मिलल रहियै ने, तऽ यहाँ मिलल रहियै, ओतहि यौ हेतै ने? ठीके छै, हम आबि रहल छी। कते कलामे अयबै? 5 मिनटमे आबि रहल छी, अहाँ बते रहू। ए, 5 मिनटमे लिअ, यौ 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 यौ। अच्छा लिअ, राखू, हम आबै छी, तुरन्ते आबै छी। ए, कहलकै 5 मिनटमे आबै छियै। हे बाप, खूब देर केलकै। कतऽ छी बैठल? एह, की करबै तऽ इएह कहलियै 5 मिनटमे आबै छियै हमहूँ। चलि एलियै, कनि आब टाइम लगै छै ने आबै लए, तऽ तुरन्ते अहाँ फोन केलियै, हम तुरन्ते चलि एलियै। नहि, हमरो रहै अहाँसँ भेटैके मोन। हँ, तऽ तही खातिर। तही खातिर कहलियै जे एकदम देखियै कतऽ छै। तऽ जेबै घुरे घारे लए? एह, जेबै ने तऽ। तऽ घुरे लए तब जेबै, बुझलियै? हँ। आ पैसाके बहुते जरूरी छै। अहाँके चाही कते? नहि बेसी, 5 लाख। 5 लाख चाही? हँ। हे, तऽ भए जेतै ने, कोन बात। आ अहाँके जरूरी छै तऽ अखनिए जाके एटीएम से निकालबै। त्रिभुवन चौक देखने छियै ने? ओहि दिना जे रूममे भेटल रहियै अपना आरके। मतलब ओहि साइड कि ओहि साइड? ओहि साइड, जाहिमे रहिए गेल अपना आरके। उएहमे? हँ, ओहीमे यौ ने कनि कलामे। यहाँ तुरत हम जाइ छी, निकालि कऽ राखने रहबै। मतलब दोसर ठिना नहि भेटबै, ओहिठिना? आब दोसर ठिना कतऽ टाइम देब? यहाँ देखने छियै नहि, हमहूँ नहि देखने रहबै। आ ओहिठिना तऽ गेल आयल छियै ने, ताहि लए कऽ। ठीके छै। हम जाइ छी, पैसा निकालब, लेकिन जे हम कहब से करऽ पड़त। से यहाँ कथी लए टेंशन लै छियै? हम नहि, छेबे तऽ करब फेर से ओ तैयो। नहि जे नहि कहने छलियै से बात नहि। नहि, हम जाउ। पैसा जाइ छी निकालै लए। जाउ, निकालू। आ तुरत हम निकालि कऽ वही हमरा जगह फोन रहब। करब। हँ, फोन करब हम यहाँ। ठीके छै, जाउ। टाइम तऽ देना छलै आ टाइम ओवर भए गेलै, नहि एलै। टिकी जे आइ ठकि लेतै ने, आइ जे टिकी नहि एतै ने तऽ फेर आइ जे छै झगड़ा जे छै लौट नहि आयत। अजुका टाइम छै। हाँ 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 हाँ, इंतजार के घड़ी समाप्त समझू। चलि एलियै। एबै ने, अहाँ बोलेबै और हम नहि एबै? हम तऽ कहलियै पैसा लफुआ तफुआ लै जेतै, यदि पैसा जरगर छै। की बात करै छी? लए कऽ भागि जेतै। लफुआ सब लफुआ के हम अपने लफुआ छी। हँ, 20 लाख लेलियै तऽ रहू ने भाई तऽ। देखो दियै ने, अहाँ हमरे लए तऽ लाबलियै ने। एकटा गप कहू तऽ? हँ। एकरा से कोई बैग लए कऽ भागल जाइ छै? कोइ नहि भागै छै, हमरा कनि देखऽ दियै। कथी लए देखबै अहाँ? आ तकर बाद देख कऽ आ पैसाके पूरी अरे, लाभ नहि छै तऽ अहाँ ओतऽ पुगा देबै। पहिले एतऽ देखू, हमरा दिशा पहिले देखू, तकर बाद ओतऽ देखब। देखियौ। कहू तऽ हम केहन लगै छै? बहुत नीक लगै छै। केहन लगै छै? बहुत नीक। अरे तऽ अमिताभ बच्चन, धर्मेंद्र जकाँ लगै छै। बहुत नीक लगै छै। अखनी तक तब कोइ तऽ अहाँके पति गेल। अखनी तक हमरा कोइ नहि कहने रहै। कोइ नहि। जे अहाँ कहि कऽ सुनेलियै, मन तऽ जे छै कि हमर अखन नहि पूछू ई बात, बुझलियै ने? टोपी बड़ी नीक छै, हम लगा लै छी कनि। नहि नहि, टोपी अहाँ नहि लगै। कमे कऽ लगा लै छी। भए जेतै आइ काम भए जेतै तऽ ले चलू शुरू करू ठीके छै लिअ ने सोचू ने। रहलै आब ओकर छै लगलै माथा सुतलै आब पैसा लै छियै आ उड़ै छै टिक्कू के लेलियै आब ठीक आ 500 टाका पड़ि लगला और हाथ लगबै सुतले छोड़ि दै छियै जाइ छियै आब हमरा पैसा से काम छलै जे इएह तलाशमे हम छलियै एते दिनसँ आरो तोर ई कोन चलि गेलै ई ठकिनिया छलै छै ई हमरा ठेक के गेलै लेकिन अगर बियाह समय जब हम बारम्बार वसूल नहि केलियै ने तऽ हमरो नाम टिकी नहि। तोरी के टाइम देना रहे एक गोड़ा इतना ये बैठो तखनिए हमरा ठेक लेलकै की केलकै नहि केलकै हम एलियै ए अखनिए एलियै आरो तोरी के विश्वास छलै हमरा एतै ए हमहूँ इंतजारमे छलियै इंतजारमे छलियै पैसा खातिर देखै छियै पैसा छाती धर धर कापै या जे कोइ छीन लेतै की वाह, कोइ करतै छीन लेतियै तऽ तब जुलुम भए तब आ यहाँके टाइम कहाँ देने देखलियै कहाँ ए कहाँ ए पैसा नहि लिअ पहिला ए पैसे लेबै पहिला पैसा बेसी छै बुझलियै पैसा जेवर छै बेसी कला जे रूममे देखो सीसी कैमरामे देख ले ताहि खातिर पैसा छै गपशप कए कऽ चलू आ तकर बाद दोसर दिना एबै तऽ अपना गपशप करबै हेतै से तऽ यहाँ फेर ठकबै तऽ नहि हमरा नहि कथी अहाँके बुझाइया आरो तोरी कोन ठीक छै ओ ठक फुसिया ई अहाँके बुझाइया विश्वास हमरा पर छलै अहाँके अहाँके छै हमरा तऽ लिअ यौना तऽ फेर डरो छै हँ छै हँ ने डर छै ने कोइ किछो देखतै सुनतै तऽ फेर गड़बड़ हेतै पैसो छीन लेतै पैसो छीन लेतै यहूँके मारा तऽ हमरो मारतै ताहि खातिर हँ से पैसा के हमरा बहुते जरूरी छै ओ भाग्यसँ अहाँ टका देलियै जे आइ काम भए जेतै तऽ लिअ चलै छी हम अखन ठीके छै आ यहूँ जाउ ठीके छै हम जाइ छी पहिले हेतै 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 तऽ हमही जाइ छी जाउ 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 हमहूँ जाइ छी आब कने कला बैठू अहाँ ए बैठू आराम करू तऽ कहलकै जरूरी छै पैसा लए लेलकै कोनो पैसा ठकि तऽ नहि लेलकै हमर आँय हे भगवान ठकि लेना हेतै तऽ जुलुम भए गेलै हमरा हे प्रभु भैया गो ओहो हो बैठ आरो कपार पर हाथ लेने छी बड़ी उदास देखै छियौ की भेल की कहबो भैया कहले नहि जाइ छै कहल नहि जाइ छौ कोन एहन बात छै तोरा कहल नहि जाइ छौ आ बिना कहल तऽ हमरा रहलो नहि जाइ छै हँ तऽ कही ने तऽ की कही बड़ा जुलुम भए गेल बड़ा जुलुम भए गेल केहन जुलुम भेल ए देखा देखी आँखिमे छड़ छीट देलकै पैसा ठेक कऽ लए कऽ भागि गेलै 5 लाख। 5 लाख? तब कथी? अरे साला, 5 लाख तऽ हमरो ठकने छलै। 5 लाख ठकि लेलको? तब। के ठकलको रे? केरा वाली। ओ केरा वाली? हँ। गोरकी रे? हँ। अच्छा, 5 लाख तोरो ठकि लेलको? मतलब तोहरो ठक हमरो ठकने छै रे। दुओ भाई वही ना। लोभ पतन के जड़ छै। लोभ जा तू के लिए ता तोरो 5 लाख गेलो आ लोभ हमहूँ के लिए 5 लाख हमरो चलि गेल। आ दुओ के दुओ भाई जाके बोहा दै। पहले टा नहि देलियै, गंगा लाभ भए गेल ओकरा। छोड़, एते रुपया यदि अपना घर वाली पे लगा देली साला चंद्रमा की छियै। एगो बाप बेटा कथी करी के पैसा कमबै देतै पछेलको अपना आरके की? चुप चुप, जे बात भए गेलो भए गेलो, लेकिन आइंदा दोसरो तेसरो के देखिए ई बात करे तो ओकरो समझा दिए। अगर ठक के दुनिया के ठक। ले भैया, अब एहिना से छोड़ी गप सब अपना आरके नहि सब। ठीक छै, नीक बजा अपनो का दोसर तरफ से बात कर, लेकिन बात सबके छोड़। जे चलि गेलो चलि गेलो, आइंदा छाती में एहन मुक्का काम नहि मारि करिए। दियौ। कान पकड़। कान पकड़। हाँ। छाती में कस के मुक्का मार। बाप रे बाप, दुनिया हम नहीं सोचने रहिए बात जे एहन एहन खुनिया हेतै दुनिया। दर्शक बिन, अहाँ सब देखलिए ने जे हम दू भाई केना ठका गेलियै। याद राखू, अहाँ सब एहन एहन कारनामा पर ठकायब ने। और अहाँ सबके यदि ई वीडियो नीक लगत तऽ लाइक, सब्सक्राइब, कमेंट में लिखब जे अहाँ सबके केहन लगल और शेयर कए देबै। एहिमे अहाँ सबके किछु नहि जायत, हमरा सबके मनोबल शक्ति बढ़तै आओर अहाँ सबके अहूसँ बढ़िआँ बढ़िआँ वीडियो घर आङ्गनमे देखायब।